यहाँ से वहाँ तक जे छै आगे भी लगभग तऽ ई तऽ कनि बोगी बचलो छै। अहाँके आगे जे बोगी है ओकर तऽ परखच्चा उड़ गेल छै टक्का, मतलब कि एना से एना पलटि गेल छै। ई अहाँके बता दी आनंद विहार से, अहाँ सबके पता होत कि आनंद विहार से जे छै ट्रेन कामाख्या जा रहल छलै। आनंद विहार से कामाख्या के ओर ट्रेन जाइ छलै और ओहि वक्त ई जे छै बक्सर में, ओहि वक्त बक्सर में, बक्सर और आरा के बीच में ई बहुत बड़ा ट्रेन दुर्घटना भेल। जे चप्पल देखाइत होत ई वएह आदमी के चप्पल छै जे आई रेल में ट्रेन गाड़ी में जे छै बैठल छलै। जय मिथिला, देख सकै छी अहाँ सब जेना बालासोर वाला जे ट्रेन हादसा भेल छलै ओनाहिते सेम टू सेम कहियौ, सेम टू सेम वएह तरीका के जो छै, ई जे दुर्घटना हादसा छै ट्रेन हादसा, ये ई हादसा भारत के दूसरा सबसे बड़ा हादसा छै। जेना कि अहाँ सबके पता होत बालासोर ट्रेन उ सबसे बड़ा हादसा छलै, वएह साल में 4 से 5 महीना भेलै कि नहि भेलै, फेर वएह दूसरा सबसे बड़ा ट्रेन हादसा भऽ गेलै। आ ना जाने कते घर परिवार जे छै जे एहिमे उजड़ गेल छै। अहाँके बता दी अभी के रिपोर्ट के हिसाब से तो 2 3 4 5 लोग के मृत्यु बतेलक होत, लेकिन जब यहाँ पर अहाँ सब एबै, हम सब एलियै तो यहाँ के निवासी ग्रामीण के से थ्रू से पता चले कि लगभग जे छै 150 से 200 लोग जे छै मृत्यु भऽ गेल छै। आ जख्मी के बात करू तो अहाँके बता दी रिपोर्ट के हिसाब से तो कुछ रहे छै, लेकिन यहाँ जमीनी स्तर पर एबै ग्राउंड पर तो पता चल कि लगभग 500 से 600 लोग जे छै उ मतलब कि जख्मी छै और हॉस्पिटल में भर्ती थे। जरा सोचियो कि एते बड़का ट्रेन दुर्घटना 28 टा बोगी पलट जाए कि एमे 4-5 टा लोग के डेथ होते, गूगल पर 4-5 टा रोड देन छै। तो सरकार कहीं ना कहीं आंकड़ा के छुपाबे चाहे छै। जेना कि अहाँ सब देख सकै छियै केना ई हादसा जे छै केहन तरीका के जे विचित्र हाल भऽ गेल छै। अहाँ सब देख सकै छियै ओहि बगल जे छै, काम चलै छै आ जते भी बोगी छल अहाँके पटरी पर सब बोगी के 28 बोगी के जे छै, पटरी से उतार के नीचे फेंक देन छै, धान में फेंक देन छै। अहाँ सब देख सकै छियै कि इधर देखाब यहाँ कि लोग सब जे ट्रेन जब पलटलै ना, जब पलटलै तो लोग भागे छलै, तो जाहि टाइम में लोग के रेस्क्यू करे छलै तो जेहे मन होइ छलै वएह रास्ता जे छै। तो अहाँ सब देख सकै छियै कुछ चप्पल यहाँ अहाँके यहाँ पर मिलत। देखिए अहाँ सबके ई चप्पल देखाइत होत, ई वएह आदमी के चप्पल छै जे आई रेल में ट्रेन गाड़ी में जे छै बैठल छलै। लोग इस ग्रामीण यहाँ पर एलै और ग्रामीण प्रशासन दोनों गोटा मिल के जे छै यहाँ पर लोग के बचेलकै और जहे बाटे रास्ता मिललै वएह बाटे जे भगलै। अहाँ सब जेना देख सकै छियै, केना जे छै विचित्र हाल भऽ गेल छै। एकेटा बोगी ने अहाँ देख पा रहल होबै, देख पा रहल होबै यहाँ से वहाँ तक जे छै आगे भी लगभग तऽ ई तऽ कनि बोगी बचलो छै। अहाँके आगे जे बोगी है ओकर तऽ परखच्चा उड़ गेल छै टक्का, मतलब कि एना से एना पलटि गेल छै। आब बतैयौ कि एते बड़का ट्रेन दुर्घटना जे कि भारत के दूसरा सबसे बड़ा ट्रेन दुर्घटना छै, लेकिन इहो पर जे छै राजनीतिक चलि गेल छै। राजनीतिक इएह कि जते आंकड़ा सही सही छै ओते आंकड़ा बतबे नहि छै। बिहार सरकार टोल फ्री नंबर जे छै, टोल फ्री नंबर जो जारी कऽ देने छै, जकर आदमी ट्रेन में गेल छलै अगर पता नहि चललै तऽ अहाँ सब फोन कऽ सकै छियै। आगे से देखा देब कि काम जे छै वो गति में चलि रहल छै, काफी गति, और आइ जे छै भरि राति काम चल रहे। आ अहाँ सब देखियौ ये केहन जे छै परखच्चा उड़ा लगे नहि छै कि जते बोगी छै कहीं ना कहीं जे बोगी जे छै ओ बर्बादे टा भऽ गेल छै। अहाँ सब देख सकै छियै जे बोगी के, पटरी पर से जे छै, जे पटरी पर से उठा के, जेसीबी के माध्यम से, जेसीबी के माध्यम से बोगी के उठा के जे छै खेत में रख देल छै, मतलब पटरी के बगल में खेत सब में रख देल छै। जते बोगी लगभग 28 टा बोगी जे छै उ जे छै खेत में रख देल छै। और 4-5 बोगी एहन छै जकर, जो है विचित्र हाल छै, मतलब कि, परखच्चा उड़ गेल छै ओहि बोगी के पूरा जे छै, मतलब कि कोई कामे के नहीं छै कहै छी। लेकिन ई बोगी सब देखियौ अहाँ सब धान में जे छै बोगी के रख देने छै, बगल में पीछे भी बोगी छै ओकरो जे छै मतलब नीचा उतारि देने छै। अहाँ सब देख सकै छियै जे छै विचित्र हाल छै। आ बोगी के सबके हर बोगी के अलग अलग पार्ट बाय पार्ट का जे छै अलग अलग भऽ गेल छै। काम जे छै उ गति से चलि रहल छै, भरि राति काम चललै और काफी गति से लगै छै कि मतलब 1 से 2 दिन में जे छै चालू भऽ जेता। जेना हिसाब से अगर काम चलै छै ओहि हिसाब से देखियौ तऽ ई अहाँके बता दी आनंद विहार से, अहाँ सबके पता होत कि आनंद विहार से जे छै ट्रेन कामाख्या जा रहल छलै। आनंद विहार से कामाख्या के ओर ट्रेन जाइ छलै और ओहि वक्त, ई जे छै बक्सर में, ओहि वक्त बक्सर में, बक्सर और आरा के बीच में ई बहुत बड़ा ट्रेन दुर्घटना भेल, जे कि ई रघुनाथपुर स्टेशन, रघुनाथपुर एगो छोटा स्टेशन है, लेकिन आई स्टेशन पर जे छै ना, ट्रेन रुके नहीं छै यहाँ के, मतलब स्लो होइ छै, लेकिन आई स्टेशन पर छोटा स्टेशन छै तऽ छोटा स्टेशन पर ट्रेन रुके नहीं छै, चलते एहि से आगे जे स्टेशन छलै दानापुर, तऽ ई ट्रेन दानापुर स्टेशन पर रुकतै, लेकिन ओहि रुके से पहिले जे छै रघुनाथपुर स्टेशन पर जे छै एहन, जे छै मतलब, मचि गेलै, मतलब ट्रेन में जो हड़कंप मचि गेलै आ सारा डब्बा पटरी से बिखर भऽ गेलै। सारा डब्बा जे छै उतरि उतरि के अगल बगल में गिर गेलै। में अहाँ सब ई वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करबै ताकि जे लोग एहिमे फसल छै, जेकर फैमिली एहिमे फसल छै, ओ जे छै मतलब कि टोल फ्री नंबर पर कॉल कऽ के जे छै अपना आदमी के पता कऽ सकै छै। लेकिन सोचियौ कि एहिमे कते आदमी मरि गेलै, लेकिन डाटा अभी तक जे छै ओ नहि निकालि रहल छै सरकार। सही सही डाटा जे छै ओ डाटा नहि बतबै छै। बाकी अहाँ सबके वीडियो देखे के लेल बहुत बहुत